नमस्कार, हम आदर्श झा अपना संस्कार यूट्यूब चैनल में अहाँ सब गोटे के स्वागत करै छी। आइ के वीडियो में अपना सब जानब कि मिथिलाक्षर में ट ठ ग घ केना लिखाइ छै। यदि अहाँ सब मिथिलाक्षर में क ख ग घ आरो च छ ज झ केना लिखाइ छै सीखऽ चाहै छी तऽ ओकर लिंक डिस्क्रिप्शन में भेट जायत। तऽ चलू आइ के वीडियो के शुरू करी। त मिथिला अक्षर में त लिख के लागी शुरू में एगो दू, दू लिखला के बाद ओकर ऊपर एगो रेफ। त ठ मिथिला अक्षर में ठ लिख के लागी ऊपर में एगो रेफ आरो ओहिके बाद नीचा में एगो छोटका गोल। थ द मिथिलाक्षर में द लिख के लागी एगो डंटी, एक बाद पुच्छर। ध मिथिला अक्षर में ध लिख के लागी एगो डंटी आर ओकरा में ला क ध। और मिथिला अक्षर में और लिख के लागी बिना डंटी के ल। आइ के लागी एतेक, धन्यवाद। अपना सब देखली कि मिथिलाक्षर में ट ठ ड ढ केना लिखाइ छै। आब आबऽ वाला वीडियो में अपना सब देखब कि मिथिलाक्षर में ट ठ ड ढ केना लिखाइ छै। तब तक के लागी हम आरस झा अहाँ सब संगे विदा मांगै छी। धन्यवाद।